कथी कहै छी रे? पैसा ला। और पैसा की करबी रे? किताब लेबै ने। किताब लेबे? हाँ। कएटा किताब के काम छौ? चारिटा के। चारिटा किताब छौ कमी? हाँ, कमी छै ने चारिटा। ए तऽ हमरा संगमे पैसा छै जे तू हमरा से आबै छी पैसा मांगे ला? तऽ ककरा संगमे छै? ए पैसा आब भैया भेलो मालिक तऽ भैया से मांगबी कि हमरे से हरदम पैसा? हम कोन कमाइ करै छियै, कतऽ से लाबै छियै पैसा? धान बेचै छियै तब ने हेतै हमरा पैसा। तऽ छोड़ि देबो पढ़ै ला। ए पढ़ै ला छोड़ से कहै छौ हम तोरा पढ़ै ला छोड़ि दही? हँ। भैया के कही ने, भौजी छौ भैया छौ तऽ कही ने, अंगनामे पैसा मांगी ने, देतै ने पैसा। किताब कमी छै तऽ लिअ पड़तै ने। ले तऽ जाइ छियै हम मांगबो। जो जो भैया से मांगिए से देतै। हमहूँ कहबै ने, तू मांगही ने, हम कहै छियै। अच्छा, ले तऽ हम जाइ छियै। आँय? अरे अरे छिही ना रे। अरे छोड़ा कहै छै किताब लेबै, पैसा मांगे छै हमरा से। हमरा संग में पैसा छै तऽ हम पैसा देबै? भैया गौ। आ किताब कीन देने रहियै तऽ आब कोन किताब? अरे कमी छै किताब, पूछी ना कोन कोन किताब कम छै। एगो एकरे बात में तू लगल रहै छी। ए किताब कम हेतै तब ने कहै छै। ओही दिना कहलकै भैया हमरा 2000 टका ला, सबटा किताब भए जेतै, तऽ फेर आब कोन किताब कमी रहि गेलौ तोरा? चारिटा किताब कमिए रहि गेलौ। कॉपी तॉपी लेलियै तऽ ओहिमे नहि जेतै? कलम लेलियै, एकटा किताब दै छै 1000 मे। नहि से आब सकबो। तो से तो तोरी तोरी फरिया हम बुझै छियै, ओतेक बात बुझै छियै जे आब कते लगै छै, नहि लगै छै, की होइ छै, नहि होइ छै। दिमाग खराब कए के ई राखि दै छै, जते पढ़ै नहि छै तते हँ। तते ओहिसँ बेसी टेंशने दै छै लोकके। से तऽ आब तू दुनू भाय विचार करही ने केना की बात हम छै नहि से। पढ़ै छलियै गो, हे मांगै छलियै, ओते तंग करै छलियै पैसा कौड़ी के। तऽ बी एड पढ़ना छी तू? बी एड मे गेलियै तऽ ओहिमे पैसा लगतौ ने बेसी। केहन बी एड करै छी से हमहूँ जानै छियै। चारि आना ले ने, नहि दे पैसा हम रह चलि ना जेबो दै छौ ओहिना। पैसा। पैसा केना के नहि देबो? एते पढ़ा लिखा के छोड़ि देबो यार? वएह तऽ कहै छियौ। अरे तोहूँ अस्थिरे रही ने, ओते गरमाइ छी कथी लए तू? पैसा नहि दै छै, हम तऽ ठीके छियौ। तू ठीक छी केना कऽ? अस्थिर से मांगि नहि सकै छी फलनी फलनी किताब कमी छै, आ ई लेबै ओ लेबै, एना लेबै ओना लेबै, तऽ तोहूँ रहै छी गरमाए ले। पैसा देबे नहि करै छै यार। पैसा नहि दै छै? पैसा तोरा कहलियौ दै छौ भैया तऽ कहै छी पहिले। यहाँ ना झटना छोड़ा के बेर होइ छै भैयार वाले। पैसा कहलू ने नाना यो बक्सा में से खर्चा छियै। जे घर में बीमारी छै, जे घर में विद्यार्थी छै, ओहि घर में भावन सुबह दै छै। देखै छियै ने, ओकरा दिअ पड़तै। कहै छै किताब लेबै, चारिटा किताब रहि गेल छै। किताब ले पढ़ै छै कि उड़बै छै? कतऽ उड़ेतै? गुड्डी छियै, उड़ेना फुरै छै। आ दुनू के ओहिना पढ़ैत रह ने। ओ पढ़ैमे जे पढ़ैमे काल्हि फेल हेतै तऽ कहिया पैसे नहि दे। ओ कहतै काल्हि हमरा पैसे। बात बुझबे नहि करै छै कुछो गो, ओहिना खा पी तऽ उड़ा लै छै खा पी कऽ। कथी खेलियै हम? कहिया देखलियै यऽ? पता चलि जायत कहियो कहियो तऽ बाबू देखलो ने, तब देखायब केना होइ छै। लिअ। हम तऽ जहिया हेतै तहिया लाबू अखन। अरे अरे, दारुओ तारुओ पियै छी रे? नहि गौ, दारू नहि पियै छियै। जे दिना दारू पी कऽ हमरा सोझामे चलि एबी दारू तहिना नहि तोही पियै रहबी कि छियै। हमही रहब? नहि, से बात कहि दै छियौ, दारू पी कऽ कहीं चलि एलियै घर हँ आ तब तोरे और के रहबी कि हमही रहब? दारू नहि पियै छियै हम बाबू। तऽ। सबके ना ना सालो अपना खानदान में गांजा दारू भांग कोई देखली पिए? कोई नहि, अखनी तक कोई नहि पीलकै यऽ। दादो के देखने रहिए कुछो ने, सुपारी टा तऽ खेबे ने करे। ताहि जे दुआरे पैसा कहै छै, देलकौ। पैसा के हँ। देलकै। पैसा देलकौ? देलकै। बाजार कहाँ जेबही? कहाँ कते हँ। देलियै? कहाँ देखियो रे? क्या 2000 ई? 1500 टका 1500 देलकै। टका तऽ छै। ऐसे भए जेतौ ने, आब नहि ने तंग करबी अखनी? नहि, अखन आब मास्टर कहतै तब लेबो। 1500 भाड़ू यऽ। हँ, 1500 भारुए भारुए छियै छै तऽ 1500 भारू भेल तऽ जाउ। कथी? जा जा, नीक से पढ़िय आ गड़बड़ हेतौ अरे तऽ तू आइ अबही बुझियह। ने तू घर? आय? हाँ। हँ गौ, साँझ तलक मे 8 बजे तलक मे चलि एबो हम। ले जो जो, चढ़ देगा जो। ले। जो। दर्शक नमस्कार। अखन जे अपने देखलहुँ यऽ आ जँ यदि नीक लगल तऽ सब्सक्राइब और शेयर करै लए नहि।